आइ अपने दुनू गोटा के शादी के साल गिरा है। हाँ। ओहि के खुशी में मुर्गा भात बनाबै छी की। हाँ, ठीक है ना करै छी आ दुइये प्राणी छी। हाँ, हाँ। कथी जैती बनाबे? 10 दिन से जे छै फुफा और दीदी गोरसिया काटने छलै, आ ओकरा चक्कर में कुछो ने नीक निकुत बना के खाइ छै। अहाँ के खर खानदान में सब कलरे सब यो। की सब कहै एक छियै ही कोप भरल जे छै। आबै छै ने हमरा दूरा पर, ओकरा जाय के मन नहि करै छै, आ ओहि के चक्कर में कहियो मांस मछली बना के नहि खाइ छली। आ गेलै हन तऽ देखै छै 3 किलो मुर्गा लऽ के एली हन। दुइये प्राणी छी, भरि पेट खायब, एकदम टाँग दू पसारि दिन के के पलंग पर खबै, पड़ल। काल भरि दिन खबै, आइ राति में 2 बेर 3 बेर के खबै। देखियौ, आ मुर्गा मछली जे खिया देते अपना फुआ के या फुफा के, तब आरो नहीं जाइत रहे। ए तब कहाँ, बाप रे बाप, तब कहाँ, ई तऽ तब आरो फर्क नहि पड़े के जाय, निकलबे नहि करत घर से। चलू जे भेलै से ठीके भेलै, जल्दी जल्दी बनाउ ना। हम कहली कि ताले गैस पर भात चढ़ा दू। ए गैस पर कथी ला, इहे पर भऽ जेतै, कोनो जादे कुछो छै जे। अच्छा चलू, अपन राति है, बनबै खबै। हाँ, है ना? हाँ, हाँ। कोई थोड़ी है क्यों अते त खा जते। अच्छा कुछ नहीं नहीं नहीं, के खेतै? धरियो नहीं उड़ै छै ये। के तो प्याज देलियै या? 1.5 किलो प्याज काटने छलियै, 1.5 किलो। आ 3 किलो मुर्गा है ना? हाँ, हाँ। देखियो। बाप रे। आ एते कला ल लेलियै त दुइये प्राणी के एको किलो में खा लेतियै। है त दिने राति खेबै ना, अखन त दुनू प्राणी भरि पेट खाइए लेबै। एक बेर 12 बजे राति में उठ के खा लेबै, तेकर बाद ठीके कहै छी। 4 बजे भोर में उठ के खा लेबै, आ जे बचतै त फेर 7 बजे 8 बजे खा लेबै। सही बात है। हैं? खइबे करै छै लोक त भरि मतलब न खतैये। बाल ने बच्चा नींद पड़े। अच्छा। हाँ, ठीक कहै दुइये छी। प्राणी छी, एकटा धियो पुता रहितै त कोनो बात नहि छै। तेहन के टेस्टी बनबै छी ने, तेहन के कखन टेस्टी एलै बनबै ये? छी। मौसा के देखो, लत लत फोन लत, देखी के करे नहि एलै। बाप रे बाप, फोनो से परेशान रहै छी। अहाँ के फुए कह के पहुंच गेलियै। देखी लत पहुंचल होते लगे फोन करे। हाँ दीदी पहुंच गेली। अच्छा अच्छा, नीक जगह पहुंचली ही ना? पहुंचते नहीं तो अच्छा, अच्छा, ठीक। नामे नाम नहीं लेते हो। ठीक है ठीक है, कहलियो अखन आब नहीं आई है, हमहूँ सब जाइ छियै दोसर जगह। ससुराल जाइ छियै कहियो ना। हाँ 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 हाँ, ठीक हो ठीक हो, रख रख, ल ल, हेतै हेतै, ल ल। कथी कहै छलो? कहै छलै पहुँच गेलियै, ओहि लए फोन करै छलै। आबे के मन होते फेर। हाँ। सब अहाँ के मौसा मौसी मामा मामी फुफा फुफी सब ठंगल के चलि अबै छै। एना कहीं कहलकै आ बूढ़ वृद्धा भेलै तऽ कते दिन कर कुटुम हियाँ जतै अतै। छोड़ू ना, चलि गेलै ने, आब कोन टेंशन है कर आँय, आगे नाथ न पीछे पगहा, बिना छान के कूदे गदहा। आब टेंशन फ्री छियै दुनू गोटा। से तऽ ठीके कहलियै। आ दुनू प्राणी बनेबै आ टांग पसारि के खेबै। ये मुर्गा कोनो चिंता छड़ियौ ने ये। फिक्र नहि। दै छै कनि प्याज के मरे दियौ ने। आर कुछ ला दू? तेल कमे लगे है नहीं ये? हाँ लगै छै तऽ कनि धो न दियौ। देख तऽ एते मुर्गा पूरा तेल धो न दियौ, कैला तेल में कंजूसी करैत रहै छी। सब अरे धऽ अपना दियौ। सबके पेट उट सही है, नहीं कुछ होतै। नहीं कहे ज्यादा तेल नहीं खाए ला डॉक्टर, कहीं हाँ, लीवर से तऽ- खराब भऽ जायत तऽ दिक्कत भऽ जेतै ने। हाँ से तऽ अपना सब दोसरे दोसरे मांस मछली खाइ छियै ना, खाइत रहै तऽ छियै। तेल उल कनि कमे देबै तऽ चलतै। जाइ छै मध लाबे पर भात चढ़ा देबै। जाओ वहाँ लऽ के आउ, चावल धो के लाओ आ तसला धो के लाओ। ठीक, हम धो के लाओ, बढ़िया से बनेबै। बाप रे। अर्र, चल घोड़ा टिक टिक, चल घोड़ा टिक टिक, चल घोड़ा टिक टिक, चल घोड़ा टिक तेहन टिक। समय था कि की कहते खून पी मेजबानी देबो। जाइ छियै। हे हे हे, इधर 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 इधर। रे हाँ सरबा, तोरा जे पैदल चलने हो जाऊ का आ कहै छै गधे पर हमरा चढ़ावा दादा। ए। गधे पर चढ़ावा दादा। हाँ। तू लगै छ कि गधा ह जेना तू चलै छ। लोग सुनतो की कहतो? बुझी बुझी दादा गे बुढ़िया। लोग नीक बात कहै छै ने। बुझी। गधा आँय। कहै छी। आइ गे दादी, तोरा कहलियौ गे टेम्पुल पर बैठ ना ना बौआ, दूगो 10-20 रुपया बचतौ तो लॉलीपॉप खरीद देबो, ठीके ने बिस्कुट कहलियौ। खरीद देबो। आ पैर दुखा गेल ना मर अरे गे। तू सब भए जाइ देख, छी देख। कतौ, तब नहि लए कऽ जाइत रहै छै। आ ये हाँ। कहलहुँ कि आब जे है अपना सारू के बेटा जे है मंगला, हाँ। ओतऽ पर कम से कम 1 महीना रहे के है। हाँ। बुझलियै? आब गहूँम तऽ सब सैते आ गेलै। हाँ, गहूँम। सब काम हम सैतिये लेलियै, गोरहा तोरहा घर कए लेलियै। हाँ, हाँ, हाँ। आब जेबै ने 1 महीना लगा। आओ दादा। ओतै बैठ के खा के राखि दी। हाँ। थोड़ा हाँ। भैंसो। दादा। हाँ रे, कहना रे। आयो। हाँ। अपना आर के जाइ छियो मौसा लगते की? की कहली? हमरा मौसा लगते। बुझा। अरे तोरा किया मौसा लगता? तोरा पीसा है तो दीदी है। ओ पीसा। हाँ। हे, पीसा घरे जेबे बुझल हाँ हाँ ए ओकरा घर पे एक महीना बैठ के खैबे की हम मोटे आ जेबे खूब के त्या दुआरे तोरा साथ न कऽ देलियौ मोटाले छै आब कते मोटाबे ए कोरो के ने लाभ भऽ सकै कनिए दूबर भए गेल हम कते पातर छी हाँ चल ये कते दूर है आब ये अरे कंजरा लड़बो करी ने दऽ दो के आसान है बाप रे बाप। मुर्दा के उतार दे उतार दे उतार जा हेबा दे हेबा दे सरबा बुआ खसुआ नहीं तो अते बड़का भारे ले के जा कतो मोटका के देखा देखा दादी हमरा मोटका कहै छै लॉलीपॉप खाइ देबै लॉलीपॉप तोरा हमरा बाबा लॉलीपॉप खरीदते हमर बाबा लॉलीपॉप खरीदते कते खा के देखै छी ने गाड़ि कते चा बाबा 2 रुपया वाला लॉलीपॉप लेबा हम हाँ रे 2 रुपया वाला तऽ बिकाइते है के लॉलीपॉप ये देखियौ कते नीक ये। लगै छै ये नीक केना नहीं लगते हम बनेबे आ नीक नहीं लगतै सही बात कहै छी देखियौ। अहाँके कते नीक बनबे लबैया कहले कि ये हाँ। नहीं भेल होय तभी दूगो निकाल दू ना भूज देखियौ अखनी मसाले देलियै हन तऽ केना अखनी तुरंते भऽ जेतै पहिले भूजे दियौ ने बढ़िआँ से प्याज गलतै एहिमे मुर्गा खूब तऽ एहिमे कहै से छै कि आलू जाके होइ छै चढ़बै छै आ सिझ जाइ छै चढ़बै छै आ सीझ जाइ छै तऽ अलग बात छै लेकिन बढ़िआँ से भुजेतै तब ने होतै यै हाँ आँय? ये तुरंते केना मन तऽ भऽ हमरा जेतै जी लुप लुप करैए देखियौ तऽ बाप रे कते नीक लग रहल छै एकदम ललितगर लगै छै खाय में देखे में बर्दाश्त केने खायमे रहू कते नीक बर्दाश्त लगतै। केने रहू बनतै तऽ खेबे करब कोनो दोसर ई, आदमी थोड़े रुकू ना पहिले दूगो तीन गो अपना सब चीख लेबै ठीक ना तकर बाद एहिमे कथी है नीमक छै कथी रहतै ओ बौआ छ रे मंगला जा जा ए मंगला अरे पूरी का जा जा ए घेरू घेरू एकरा घेरू घेरू एकरा घेरू जा दा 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 दा। जा जा मौसा हाँ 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 गोर लगै छियै खुशी चाचा गोर लागे छिया धंधा नाइत रह धंधा नाइत रह जा अचानक तू सब बुझाक रे रहेले एतऽ पर एलिए हन रहे? एक महीना के प्लान है एक महीना हाँ हाँ सब काम सैत लेलिए गहूम गहूम के भूसी गोरहा गोइठा सब घर कऽ के एलिए हन कहलिए बहिन बेटा लग कहियो एक महीना नहीं रहै छी तब सबके समेट के सब काम हाँ, हाँ, हाँ। शौक से एक ले ली महीना मुर्गा रहै। खरीद के 3 किलो जे दुनू प्राणी दिने राति खायब मोटा- 4 बजे भोर में 12 बजे राति में उठ के खायब मोटकनिया आ ई तीनू कोइ कतऽ से चल मोटवा जा राखै जा हम मौसा आँय? ई सब रखे के जरूरी नहीं है काल्हि खुना आइहा काल्हि खुना ई कोन बात चाचा हो जा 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 रे मंगला आइयो टा रह रे काल्हि खुना काल्हि खुना आइ नहीं रे दिन तक के एलिए हन आइए के दिन है से बात नहीं है लेकिन हमर दिन खराब छै हम देबे दू दिन तक अकेले हन केना के दिन तो खराब हो मंगला ने सुन न कहि तो की हमरा पुतो उलहन देते ने बहिन बेटा लग गेलै हा दुनू बुढ़वा बुढ़िया हमर बड़ा न न गेलै गए तऽ आइ हम सब नहीं रहबै हम सब जाइ छियै दोसर जगह घर में ताला मारि देबै ओसरे बराबर रे नहीं रहबी दुनू पाँच तू चलि जो हम सब घर पर रहबै ना ये कहाँ गेलियै कनि सम्हारू कनि सम्हारू ये हम छापने छी कहीं छी नहीं जेबै बौआ केहन गाम कहि हौ बाबा बिलाई मरल है का केहन गमकते महकैत होतै कि केना कहै छै गमकै छै बिलाइ देख गम मकै है बाप रे बाप गम है गम कै है देखी त गरम तोरा मसाला बारी में बारी में बिलाई मरल है नहीं नहीं गरम मसाला है सुना गम ना कै है मांस जकाँ गमकै छै है ना मांस बनल है ना हाँ मांस जकाँ हो बाबा बाबा मुर्गा बनला मुर्गा आहा हैया ये बनै ये बनै है देखी देखी वाह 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 ऐ बाप रे बाप देख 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 ऐ है आ गेलियै बाप रे बाप ए हे हाय, हाय। हे हे निक बौआ हमरा एगो पीस दे हमरा पीस दे एगो बौआ पहिले हमरा खेला दऽ दे अरे हम तोरा सब ला नहीं बनलियै हन है एगो पीस दे अंगना में चल हे भगवान अरे हम ससुराल लऽ जेबै हमर सरोजनी छै ने ए मौसा से बढ़ के कोनो कोई हो रे अरे हमर ससुराल में सरोजनी के पेट में धिया पुता छै तोकरे ला सधौर लऽ के जेबै सनी रे मौसा फसल का पालल है कहाँ बौआ हे हे मोन बिसारि गेल लाइकाला बाबा काला रे तत्काल भूजा खा के देखे दूगो पी बाद में हमरा मुर्गा भात खियाई है अरे मंगला खेनारे छी कनिया टा से मौसा पोसलको पाललको गु मुत केलको बियाह शादी केलको आइ मौसे के हमरा पोता के खंगारे उएह छी देखौ ना तै अपना सुखे लेलियै मुर्गा की तोरा सबके सुखे लेलियो गे अपना खाय ला लेलियै ना तू सब केना टपक गेली लोग मौसा ला मौसी रे कते मरे छै लोग की खेतै की लेतै रे तो कहिया दोसर लेतै? आदमी हम छियौ हाँ? मौसा भेलियौ आओ सब तू तो हमर चाचा लगबो ना तू सब कुत्ता छह की देखा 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 केहन बात बिलाई में कुत्ता बिलाई देख है लियौ। सुंघारी केना लग गेला सुंघते सुंघते तू चलि एला हमरा घर पर हैं? ना सुन्हारी नहि महकलै ना गमकलै ना तब हमरा पता लगलै बुझलही ला ला पता लागल तऽ खाइए लै छी हाँ बाबा पोता खा लै छियै पोता जतरा बनल छौ अपना हाँ हाँ बाबा अपना के जतरा बन अरे मुर्गा भात खाएंगे बउआ तू कहाँ गेलही का आय मुर्गा भात खाएंगे चाचा के घर जाएंगे ठीक है मुर्गा भात खाएंगे चाचा के घर रहेंगे ठीक है ठीक है एना सुन एना सुन, गदा घायल करै छी लोग की कहतै जे मंगला के मौसा मौसी ओकर ये है भतीजा सगा बाप बाप के छै देखने छै ई दादी हन पागल है दादी के बुझल अपना नहि में सारू के बेटा भेलै ना हाँ। आय आ वो बेटा बनलकै ये हन सुन लोग ना। सुनतै की कहतै कहियो देखना ए नहि बउआ रे जल्दी ला ना हमरा खेला एना सुन बाबूजी ए, चुपचाप एक काम बैठो। करथिन, बैठ ए, बाप रे के बाप। मांस हेतै मुर्गा के भात हेतै तब ने खेबा चुच्चे खेबा ये तऽ की जेना करै छै केना। भूजल मुर्गा हमरा चल जेबा देखल नहि जाइ है का चल जाइत रहबा हँ बउआ दे ना दू को तैयो आँख नहि देखने छ कुत्ता पर चट्टा आँख आँख नहि देखने छ देखो मौसा कुत्ता पछा पहिले एगो दान हो चाचा ये के हटाओ तो मार के हटाओ तो हटाओ तो एकरा भात हेतै तब ने देतौ ये ओना नहीं भागे वाला कोनो दिमाग लगबा पड़त बुझली ना भगा भगा से कोई नहीं भागे वाला के बुझाए के भाग जेता के छुथर मौसा मौसी सब आय एही लए चल ना बैठ ओतऽ चौकी पर बैठ ना हम मुर्गा खेबो तबे जइबो हाँ बउआ रे हाँ बाबा इधर आब इधर आब हे चाचा हो हमरा एगो लेग पीस दियो हमरा हे ई घिनबै लए आइ छी घिनबै लए आइ छी हमरा घिनबै लए सब जाय वाला नहीं जाए वाला बहाना बना बुझली मोबाइल काम कर उसके बात करे ला बुझली फोन पर बढ़िया से आ कही बढ़िया कि एना ना बात जे है तोरा बेटा के टांग टूट गेल सीढ़ी पर से गिर गेल मौसा के बेटा के रह ना तकरे ओकरा भए गेल खाइ के आ हमे फेर कोनो बात कहबै कनिया के तब ने हमरा कए देबै सोच हां कह पड़तै ने अब तऽ कहतै मौसियो हेतै साथे तब तक हम पोता से सेवा कनिया करा लिअ। हां हिनकर बेटा फोन पर फोन करै छै केला ने केला पूछिए केला करै छै अरे सुन ने हम तऽ बुझिते छै जे बैसनो छियै हमरा ने कनि पनीर आनि दिअ बुझलह अच्छा कनि बेटा फोन करै छै हिनकर रुकथिन ना हाँ। हां हेलो हां बौआ केला फोन करै छियै कनि अच्छा हां खुशी रह की भेलै टांग टूटि गेलै केना देखी ही देखी ही अभी तो मौसा मौसी आले ओहि खुशी में हम मुर्गा मंगलिए 2 किलो कहले कि खा के जाएब त केना हुनका टांग टूट गेलै नीक है ना ककरा टांग टूटि गेलै हॉस्पिटल लग गेलै गाड़ी एक्सीडेंट क गेलै के दैया के दैया ये मौसी हाँ। हिनकर बेटा के टांग टूट गेलै या की भेलै बेटा का टांग टूट गेलै हिनकर बेटा के मौसा के बेटा के टांग टूट हां गेलै पूछियो ना हेलो कोना जाइ छै मरतुन के की कहलियै टांग मतलब हटिए गेलै के दैया दू खड्डी भऽ गेलै बाप रे बाप हम मौसा हम मौसा हो हम तोहर बेटा के एक्सीडेंट भऽ गेलै टांग टूटि गेलै अरे चल बाप रे, अरे। ठीक है भेज दै छी की भेलै? भेज दै छी। तोहर बेटा के टांग टूटि गेलै एक्सीडेंट भऽ गेलै हमर बेटा के हाँ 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 बाप रे बाप ओ तारा बना बेटा हो बाबा ओ बाबा ये ओ तारा बना बेटा हो बेटा ओ तारा बना दिमाग काज केलकै ना आइडिया काज लेकिन केलकै हमरा में से फटतै तब ना भागते भागते चला ना जल्दी हाय कता जेतै मुर्गा खा ओ केना के तारा बा टूटिए गेला चल चल उठा धीरा उठा धारा मौसा धीरा धारा की करबा होनी के के टाइम सकै के टाइम सकै जे होय के छलै से भऽ गेलै कर मौसा अगर यो बउआ केना के भेलै एक्सीडेंट गाड़ी से ठोकर लागि गेलै धक्का मारि चल देलकै ने खोल गाड़ी से ठोकर लागि गेलै हां ओइ गाड़ी वाला के छोड़बै नै चल अपना केस कर के ले जेतै गाड़ी वाला 300 के भीतर घुसा देबो गाड़ी वाला के बाप के धक्का मारते साल गाड़ी वाला पकड़ेल है कि नहीं गे देख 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 दादी लेके पानी ला पानी ला कने पानी ला पानी देख पानी देख पानी मार पानी मार ए दादी धब धब में गिरै छै भगवाने करै छै भागते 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 आ उठा ना उठा ना उठा उठा के मौसी बाप रे ओ बेटा ओ बेटा ये जाओ ना, ओ सारा बना बेटा ओ बाबा पहले चला पहले चला मुर्गा नहीं मुर्गा भात खा ना मौसा है नहीं खेतै है मौसा पहिले दू दू दूगो पट्टी दे खा ले छी हम बाप रे बाप ओता बेटा के लाश पड़ल है मर जेतै तब मुर्गा पट्टी से लगे नहीं जेबै तऽ हमरा पुलिसो रे पर केस करबै ओतऽ जाय इमरजेंसी भऽ गेलै 3 दिन तक काने पड़तै रे ओ ई पहले फेंका ई पहले फेंका कोनी जाके ओ थारी ई पहले फेंका चल चल ना बाप रे की ओ भेलो बेटा हो बेटा अरे की भेलो ओ सारा बना बेटा हो बाप रे बाप ई तऽ यखब छलियै जे मने कहने छल जाय के नामे नहि लै ना छै कहीं फेर रास्ता पर से घूम के चलि आबे। माथा जेना बुझा खराब, की कहू? जाली आबे ताले खा पी के अपना सब खत्म कर दे। आब कथी लए एतै? आब गेलै जब घुरि के थोड़ी एतै। सही बात कहै छियै, आब थोड़ी एतै घुरि बड़ा के। खाय नीक जकाँ बनाउ आब। देखी तऽ बाप रे, अहाँके खानदान सब की हम छै बजता नंगा सब ये। की कहै एगो ने छियै? एगो, एगो ने एगो दौड़ दौड़ के जेना दौड़ मारैत। बाप वाला थैली नहि हमरा घर में धैल है, तेना सबके लगे जाय जे उठि खड़ा हो या सब दौड़ दौड़ के आबे हमरा दूरा दरवाजा, उठि खड़ा हो दौड़ दौड़ के आबै है। हैं? ओहि के चलते रात के एलियै कि रात के कोई नहीं एतै। आ से देखियौ आगे। की कहै? ओ चाचा हो। हाँ। चाचा हो, हमरा दादा के ने बेटा के एक्सीडेंट भेलै, हमरा नहि भेलै, हमरा दादा एगो पीस। सारवा कही के तोरे बाप न हो, तोरे बाप न हो, साटा टूट गेलो बाप। हमरा से मतलब नहीं है, एगो पीस दादा हमरा। नीक नहीं हेता भैया, तो नीक नहीं हेता। सारा बाप के टांग टूट गेलै, केना मुर्गा खैला आबे है। साला सब एक पर एक जाहुरी, मौसा सब मौसी एक के पर एक देबै नहीं जाहुरी पर हम सब। कथी दऽ देबै? उहे ने। ये, हमरा तऽ बुझाइ जल्दी उठा कऽ रखू ने, कहीं फेर बुढ़बा ने कहीं आ जाए रास्ता में से घुमि नहीं एते सुनू, जाओ ना पानी लऽ के आउ ना, रस देबै एहिमे। पानी लऽ के आउ। बाप रे, अहाँ सब की टुकुर टुकुर मुँह तकै छी देखलियै? आँय, करो कुटुम तेहन तेहन सब होइ ने जे घट्ठर होइ है। आइयो एक बेर कहि देलियै जब नहि दा मुर्गा खाइ लए, तैयो बेर बेर थारी लऽ लऽ के दौड़ै छै, बेर बेर थारी लऽ के दौड़ै छै। आब अहीं सब बतैयौ, आँय, अपना सुखे लेलियै, अपना शौक से लेलियै कि दुनू प्राणी भरि पेट खायब, आ देखियौ कहाँ से ई सब टपकि गेलै। एहनो एहनो कर कुटुम सब होइके चाही। एक बेर जब कहि दिया तऽ दोबारा बेसी नहि सुनैके चाही। आँय, से केहन थेथर छलै हमर मौसा मौसी आ ओकर पोता। एहन काम अहाँ सब नहि करब जेहन काम हमर मौसा मौसी केलकै।